नमस्कार मिथिला। आजुक फैक्ट ऑफ the day. की अपने जनै छी जे दुनिया के कुल मखाना के खपत के 90% उत्पादन असगर मिथिला में होइत अछि। आइ मखाना के दुनिया भर में सुपर फूड, फास्टिंग फूड और फॉक्स नट के नाम से जानल जाइत अछि। मिथिला के मखाना के मांग इंग्लैंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आ खाड़ी के देश में अछि। एहि मांग का आलोक में बिहार सरकार मखाना के मिथिला मखाना का टैग दिलक। एहि साल भारत सरकारक वित्त मंत्री श्रीमती निर्मला सीतारमण संसद में घोषणा केलनी जे मिथिला में मखाना विकास बोर्ड के स्थापना हुयत। देश में मक्का उत्पादन में मिथिला दोसर स्थान पर अछि। महाराष्ट्र के बाद अमेरिका मक्का उत्पादन में दुनिया के पहिल स्थान पर अछि। की ई अहाँक लेल गर्व क बात नहीं अछि? और अंत में सुनैत रहू मधुबनी फार्म दिल सा आरजे कृति के संग।